बुढ़बा जहिया से मरलै तहिया से कचरी छानै छी, दैया के मुरही बेचै छी, उधारी में बिक गेलै सबटा सामान, दोकान हमर मुँह बाबै छै, उधारी में बिक गेलै सबटा सामान, दोकान हमर मुँह बाबै छै। उधारी पुधारी में सबटा सामान हमर दोकान के खत्म भ गेल। जते भी पूंजी पघा लगौने चली धोछबा धोछिनिया आबि आबि के खा खा लै है भरि भरि मन। आ पैसा दै छला में बड्ड मोह लगै है। जा मांगली पैसा तहिया दादी के दऽ देबो, काकी के दऽ देबो, हे ओहि दिन दऽ देबो, लेकिन ओ दिन कहियो नहीं आबै छै, कहियो धोछबा धोछिनिया सब पैसा लऽ कऽ नहीं आबै हम। आँय, बुढ़वा मरि गेल, अकेले बूढ़ ठेर छी, के कमा कऽ देत हमरा, केकरा भरोसामे रहू? अपनो से कहली जे कमा खा, कमाएब आ खाएब, सेहो धोछबा धोछिनिया सबके देखल नहि चाही। सबटा दोकान हमर उधारीमे बिक गेल, सबटा पूँजी पघा चलि गेल। कचरी मुरही बेचै छी आ दिन दुनिया चलाबै छी। केकरा पर भरोसा करू? कोन हमरा बेटा पुतोह है जे हमरा देखत आ कऽ धऽ कऽ देत खाय लए? आँय, अपने 2 रुपैआ कमाएब तऽ खाएब, नहि तऽ मुँह ताकैत रहब दोसरके। की करब, ताहि दुआरे अपन मेहनत मजदूरी करै छी। गरीब दुखिया छी तऽ मेहनत ने दादी। करब। गे दादी। हाँ गे सुतनी। कहलियो मुरही 5 रुपया के आ हाँ। 5 रुपया के हमरा कचरी दे, भूखा लागल। अच्छा ठीक छै, दै छियौ। 10 रुपया के भेलौ नहि? हाँ। अच्छा ठीक छै गे, दै छियौ। कहलियौ की गे सुथनी? हाँ दादी। तोहर बापो रहले ने 20 रुपया के मुरही कचरी से उधारी पैसा दऽ दिए की? हाँ दऽ देबो दादी हम। अच्छा, हम नहीं ठीक छै। रखबो पैसा। की कहियो पोती गे, देखै छी नहि कते मेहनत मजदूरी कऽ कऽ हम कचरी बेचै छी, कते मेहनत से बनबै छी, आ धुसबा धुसनी से हमर खा खा ले के की दै करबी दादी, तोहर पैसा जे पचेतौ ने ओकरा नीक नहीं होते। की कहै छै लोक सब, ई नहीं सोचे है कि बूढ़ वृद्धा है के 2 रुपया कनि बेसिए के दऽ दू, नहीं सोचतौ, बस अपना खेलकै आ भऽ गेल। ले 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 खो। गे दादी। आँय। 5 रुपया में एकेटा कचरी दै छियै? हाँ गे दाय, एकेटा कचरी होतै 5 रुपया में, बुझली? गे 5 गो दे हे दादी, गे 5 गो। उ जमाना गेलै आब जे 5 रुपया में 5 गो कचरी दै छलै, बुझला? आँय, तू केहन छलै? आँय, कुछ दिन पहिले केहन पहिरे नानटा के पैंट पहिर के घुमैत रहै छलै ग, लेकिन आब केहन टोपी से घघरा पहिर के घुमै छै। उ तऽ फैशने छै गे दादी, फैशने हाँ छै। तऽ तेनाहिते कचरियो सबके फैशन बढ़लै। आब 5 रुपया में 5 गो दै छलै, 5 रुपया में 1 गो बिकाइ है आब, तऽ छहका उड़ि जाइ है। लेकिन ई बात एतबे है कि हमरा कोई पैसे नहि दै है, खा खा ले आ चलि जाइ है। आ एगो दादी बात दऽ कह- देतौ। एगो बात कहियौ सुथनी? हाँ दादी। तोरा बड़ देखै छी छल छल करैत, एनी ओनी करैत। हे बौआ, स्थिर भऽ कऽ गड़ि जाइत कर, मन के ओते उड़ा नहि, बुझले ने? तोहर मन बड उड़ै हो, देखै छियौ हम, एनी ओनी बड़ करैत रहै छियै, छट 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 छट। नहि दादी, केहन बात बजै छै, ओहि फेरा में नहि पड़बै। ओहि फेरा में तू नहि पड़बे गे, बुझै छियौ। हम सब बूढ़ वृद्धा भेली, एक बेर लोक के देख लेबै तऽ बुझि जेबै कि के केहन कैटेगरी के छै, बुझले? दादी। बात तू कहबे हमरा। दादी। आँय। तोरा हाथ के कचरी बड़ सुंदर होलै कि। तब ने एते बिकाइ है गाय, तब ने एते बेचै छियै। आँय, नहि जे रहतै निमन तऽ कतऽसँ हमर एते बिकैतै, कतऽसँ धंधा पानी चलतै? गे सुथनी। भऽ गेलो खेल ले तऽ पैसा दऽ दे पोती। दै छौ दादी, आओर दे ने कचरी। देखी पैसा बढ़तौ, पैसा बढ़तौ, बुझलियै ने? लोग आयल छै संग ने, 500 रुपया दै छौ अभी ते। 500? अच्छा कोई बात नहीं, कोई बात नहीं, दऽ दिअ हमर तोरा पैसा। भरि पेट खिया दे, भूख लागल, काल्हे से भूख ले छी। कोई ले घर में खाना पीना नहीं बनबै छी से? मन जोकर खाना नहीं बने है। कोई ले गया? आँय, कथी भऽ गेल तोरा मन के से? मन में कुछ गड़बड़ छौ की? नहीं ए? दादी, एहन कोनो बात नहीं। एगो बात समझा दै छियौ, बूढ़ सूढ़ दादी छी दुआरे कहि रहल छियौ, एनी ओनी पोती नहीं करिहे, कोनो छोरा मर्दवा के चक्कर में नहीं पड़ही। केहन बात करै छै नहि तऽ दादी? बेच के खा जेतौ। आइ काल्हि के दुनिया देखै नहि छी केहन छै, बुझै छी ने? बड़ देखैत रहै छियै, मिली मिली आँखि कऽ कऽ एनी ओनी तकैत रहै छियै। आँय, काल्हि खुमा तऽ ट्यूशन पर जाइत रहियै, कोन दिन छोरा जरा हल्ला करिते वला निकलि गेलै तो हमरा आगे सँ। दादी, केहन बात बजै छै? भौजी के भाय रही। भौजी के भाय? हाँ। रे के दैया, ओकरे लऽ कऽ कहियो फुर्र नहि भऽ जाय, फुद्दी नहि बनि नहीं जाय। नहीं, एहन कोनो बात नहीं दादी। भौजी के भाय रहो कहाँ ने? दादी, एगो आओर कचरी देना। के दै छियौ गे, हड़बड़ाइ किया छै तू? दै छियौ नहि? बड़ तू कचरी लै छै, 15 रुपया भऽ जेतौ अखनी के। दै छियौ, 50 रुपया भऽ गेल, हम दै ला मंजूर छियौ। अच्छा ठीक छै, दै छियौ, ले। ले। कते पैसा रुपया दे। भेलो? पैसा 15 रुपया एखन के, 20 रुपया तोहर बाप के हाथ के छौ। खा दे पूरा 35 पैसा अभी तो दऽ दै छियौ। 15 गो 20 गो यानी कि 20 में 15 फेटबै तऽ 10 तऽ 30 5 35 रुपैआ 35 रुपैआ भेलो। अच्छा दादी। आय। जा छी बाप। गा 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 गाय के छोड़ के धोची के बेटी के सुन सुन मत। की करू दादी? बाबू के पोती खा लेला चल देलिए पैसा के तोहर दादा के देतो। मौसा दऽ दे तू दादी। अगर कौन मौसा? गए गए गनब झाने का बेटी गए गए अंजनवा का जलमाल बुझ केहन गने मीठी मीठी बात कर खा लेला बैठ क आ चल गेल। कह त पैसा कहाँ देला हमर? केहन भ गेलै, कते मीठी मीठी बात केला हमरा जरा दादी गे एना दादी ओना केना तोरा ठकल को लोक सब। हम दऽ देबो 500 लऽ के आयल छियै, लेकिन तोरा 500 में आगि लगौ। हमर 25 रुपया के खा के चल गेलै से। चल मगी, आइ तोरा my के दुकाने पर आइ जाके बेइज्जती करै छौ। कुर्सी सब कहीं के है। देखऽ नहि चाहै है कोइ। सासू में गंजा के मेहमान गोर लगते हैं। अच्छा निक रहो, निक रहो। गाय पहले कर छे बेटा। मारे दे, मारे दियला तोरा से किया? से किया किया झरकल ही मौगी के हमरा राख के पछता रहल छी बियाह कऽ के। पाहुन से किया? पछता रहल छी। गाय के किया मारलिए? मारबै नहि। कहिया मारलिए? देखियो तऽ मुँह कान देखियो तऽ केहन लागै है। कैला के दैया गे कैला हमरा बेटी के मारली पाहुना? कथी भेलै? बात कोन चीज के दिक्कत भेल है के? आय कनको दया माया नहीं लगे है मसोमात सास पर? आय अरे अकेले की कमाइ छी मसोमात सास खटाइ छी हम खाइ छी तऽ आ से हमर बेटी के बेरी बेरी मारि कहाँ लऽ के अबै छी? कोन गलती हमर बेटी केला? बहुत बड़का गलती किया है। कथी गलती केला? बहुत बड़का गलती किया है। की गलती? कम गलती के लिए? अरे अदहन जब चढ़ाने गया था चूल्हा पर, अदहन ले लिए गुरक गया, जखन गया मसाला पीसने के लिए तखन पिछड़ गेलै। लोरी के साथे एकदम लौट गया। देखबे करी छोट खुटी हमर बेटी है, अगर एक बेर गुरे के गेलै तऽ अहाँ नहि धऽ सकै छी है, अदहन। बेरी बेरी हम रहबै घर पर, हम रहबै घर पर तब ने। बेटा दुनू प्राणी मिलकर खाना बना के खेबै तऽ नहि होता। जत बेटा तू तत बेटा तोहर बाउ भेलो तऽ की करबै? लाबो लाबत कचरी, हमरा भूख लागल छै, मुरही कचरी लाबो। तऽ एना कही ना कि भूख लागल छै मुरही कचरी लाब तऽ खाइ छी। लाबो। अच्छा दै छी। बिक्री बट्टा होइ छै? होइ तऽ छै लेकिन उधारी पुधारी में चलि जाइ छै। आब 1-2 रुपया के उधारी पुधारी नहि देथिन तऽ की देथिन? 1-2 रुपया के नहि, पूजा पूजी पूजी पाखा चलि गेल उधारी पुधारी में, हमर सबटा दोकान बैठ गेल। कह तऽ आँय सब खा खा लै छै लेकिन पैसा दैत कला में कोइ नहि। दाइ तू खा ले बेटा। नहि हमके नहि गे। खा ले बाबू, नहि बेसी तऽ एकोटा कचरे कने मुही खा ले। हमर दाइ बुधिया रे कैला कोने छ कैला दुनू प्राणी में झगड़ा करे छ? मे आँय की पाहुन? अरे हम तऽ खास जे बात से एलियै ओ बात तऽ कहबो नहि केलियै हिनका। की बात? अरे अब की करबै, हिनकर बेटी आब करिते हमर कपार में सटि गेलै। पाहुन जहाँ अहाँके किस्मत में लिखल छल सेहा न मिलत। कतबो जे चाहबै आलू टमाटर जकाँ जाकऽ दुकान में बदलू से होत? ना। होतै? शादी बियाह कोनो गुड्डा गुड़िया के खेल से जाकऽ अहाँ बदलि लेबै? ना। आँय? आ कोनो हमरा दोसर तेसर बेटी यऽ से अहाँके हम बदले में दऽ देब? सेहा तऽ इएह कहू ने तऽ किया हमर दुख नहि बुझै छी? किया हमर नकछोरी बेटी के बेरी आब बेरी मारै छी? नसीब में चले हमरा कचरी मुरही खाइके तऽ कचरिए मुरही नहि खेबै। वएह आ खोजबै हम चॉप आलू चॉप तऽ कतऽसँ मिलतै? आलू चॉप तऽ बनबै छलियै लेकिन आइ नहि बनेलियै। भेलै ने उएह भेलै कि। हँ अहाँके भागमे नहि छल ताहि दुआरे। दाइ बेटा कोनो चीजके दिक्कत हो? दिक्कत बहुते दै छै, कोनो चीज नहि सामान आनि के दै छै। पाहुन एना करबै तऽ केना जिंदगी चलत? आँय अरे कोन चीज हम आनि के दियै? हम अहाँ साथे अपन बेटी के बियाह कऽ देली बुझलियै। हम गंगा नहा लेलियै, हम काल्हि दिन के मेहमान छी, आइ छियै काल्हि नहि कहिया टींगा बिगड़ फूल बढ़िया चल जाब के देखने है हमरा बेटी के एना के दुख देबै। एगो बात हम कहै छी हिनका। की कहै छी हम? अरे हम जे एकरा कोनो चीज आनिओ के देबै पाइ कौड़ी पर नहि आनि के देबै, उएह दुआरे हम एलो बम चला तऽ। तऽ कमेबै खटेबै तऽ नहि होत? रेक पट पर चलि जाब ओतै काम कर। रेक पानि पर जे जेबै हम सीमेंट के बोरी उठबै लए सक सकब तब ने उठायब। तऽ कमेबै तब ने नीक जकाँ खेबै पीबै तब ने जाकऽ कमेबै तब ने घर दुआर नीकसँ चलत। आँय भरि दिन सब दिन नशाबाज करैत रहै छै। की कहलियै की ई 2 बीघा खेती करै छियै बुझलियै? हँ। गहूँम एहि बेर बग करबै विचारमे जे छियै जे बात 2 बीघा तऽ खाद पानि खाद जे आनबै गहूँमके बिच्ची आनबै। हँ। ट्रैक्टर जोताइ जे देबै। हँ। ओ पाइ नहि है। किछु पाइ दौ। पाहुन, केहन बात करै छी अपने? हम गरीब दुखिया चौक पर में कचरी बेच रहल छी, कचरी के दोकान कऽ कऽ। अहाँके हम कतऽसँ पैसा देब? है, ई सब किया के हमरा बकरा बाबे छथिन? है, हम नहीं खाएब, हम नहीं खाएब, नहीं खाएब, हम कचरी मुड़ी नहीं खाएब। बेटी के राखो, तो हम चले छियै। पाहुन, सुनो। नहीं नहीं, ई करकिया बेटी के अपने सम्हारो। है, 2 बीघा हम खेती जे करबै, ओहि ले पैसा मांगिए तऽ कहै छथिन हम गरीब छी। गरीब छथिन? है, एते बड़का दोकान करै छथिन आ गरीब छथिन बात करै छथिन? कते बड़का दुकान है हमर? आय, कते बड़का दुकान है? 2 रुपया के आमदनी होय नहीं है आ तो हमें हम मांगन चले लिए। अरे, मांगबै नहीं, मांगबै नहीं। आय, बेटी दामाद के की कह घाटी कुघाटी एखन ओ पूरा नहीं कऽ सकै छथिन। केहन बात करे? कना हमरा जाए एहन को बात करता? कतऽ से हम देबै? हमरा बेटी के जाते दुख देबै तो फिर केना होते? आय? केना हेतै? अपन जेना हेतै तेना करैत रहतौ। हम तऽ सुनू, हमर बात सुनू अहाँ। हाँ, हम सुनू हमर बात, केहन लहंगा ओबे एगो कथी हम तोड़ के जाइ छियै। आय, सुनू ना हमर बात, कहै छी कि की? रोड कर, बैठू, बैठू अहाँ। देथिन पाइ? दै छी पाइ। केहन भऽ गेली घिनौना, केहन घिनौना भऽ गेली अहाँ? कहाँ से हमरा मदद करती कि हमर ससुर मरि गेलै, साउस मायके देखै छी, लेकिन नहि, हमरे से चुस चुस के लऽ जाइ छी आ खाइ छी। नहि। खा लियै ई मुरही। खा लिअ। कते रुपैआ दू? देखियौ पाहुन, हम छली पैसा रखने कि जकरा से प्याज बेसन सब उधारी लेलिएगा तकरा देबै, लेकिन हम मांगि कम रहल से छी। कम 2000 दो। कतऽसँ हम 2000 लेबै? 500 कुछ रुपैआ ही, 500 छलै रखने हम दै ला, उधारी पुधारी जे लेने छी जकरा से सामान से। ई पकड़ू। लाबो। 500, ई 20 गो कते भेलै? 520। ई 20 गो कते भेलै? 40। 540। ई 20 गो आरो है। 560। 10 गो। 70, 500। ई 80। ई तुमने तू खाइ ने गे। 10 टकिया, ई 10 टकिया लिअ। हाँ। ई 2 रुपैआ, 4 रुपैआ, 5 रुपैआ, कते भेल? दू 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 छः चारि रुपैआ। छओ और दू। हम कहाँ है? सब पैसा तो दऽ देलियै, अब की लेब हमरा? कोन पिज्जा पिज्जा? है है, तो कहाँ 700 रुपया ने पुरले है? 700 में 600 में 5 गो रुपया मात्र कम या। 5 गो रुपया फेंक देबै तऽ 600 रुपया भऽ जेतै, 4 गो रुपया। रुक जाओ, हम गण ले जाओ। 500, 520, 540, 560, 570, 580, 590, 90। 2 गो रुपया, 92, 2 गो रुपया, 94, 2 गो रुपया, 96, 4 गो रुपया देबै तऽ भऽ जेतै। है, तो 600 कहाँ देलखिन पूरा कऽ पाहुन, के? जे हमरा जोर से देली सबटा तऽ लऽ गेली, आब कथी दू हम अहाँके? ठीक है। हमरा खा जानो, खून पी जानो, हमरे बात करै छियै आ कहि दै छी, कान खोल के हमर बात सुन लियै। के बाद हमरा घर पर नहीं आवे ना पैसा कौड़ी मांगे ला। हमर बेटी के नीक से राखब। ई केना, ई केना हेतै? एहि वर्ष में बियाह के लिए हाजिर हम। है। बेरी बेरी हमरा बेटी के लऽ के चलि आउ तऽ दुख देबै अहाँ? है, कोनो तनिको चीज हमर दुख दर्द नहीं बुझबै? अच्छा, आब नहीं, हम चलै छी। दाई, हाँ। जे भी कुछ कहतू ओते लड़ झगड़ करे है नहीं है मतर के दर्द नहीं बुझै छियै। की छै? आब नहीं एबै मैं। आब की नहीं आब? सब सबसे घर के लूट के तऽ लऽ गेलै धीरे धीरे कऽ के हमर घर के खोखला तऽ कऽ गोर देली। लागै छी। बेइज्जती कऽ के तब गोर लागू। गोर लागि। गोर लागै छै। की मैं करब बेटा? मैं कथी? कहलियनि दिवाली में हम एतै एबै। नहीं आबऽ पड़तै। नहीं नहीं, हम आबि जेबै। नहीं आबऽ पड़तै। ले, हम आबि जेबौ ने। हाँ। नहीं नहीं, यही जो सही घर पर रहिए। चलू चलू। कि हम लेहंगरा खानदान में बियाह भऽ गेल हमर बेटी के, से नहीं जाए कहता कि हम लेहंगरा मेहमान छल। कहियो तो सब्सक्राइबर बाबू, एहन रहल मेहमान कहाँ सब देखने होबै? केहन है के आय? चाहे एक नहीं तो ससुराल के लूट के लऽ के जाके अपना घर में बैठ के खाओ आ कमाई खटला नहीं जाने है। केहन कोरि छलै हमर पाहुन, कनी कहियो तऽ? आय, सासुर में आबि आबि के बैठ बैठ के खेतै आ जेहो पैसा कौड़ी रहे आ सेहो उठा के लऽ के जाय है। एहन होय के चाही? एहन किनो नहीं होय के चाही। एहन गलती हमर मेहमान के, ओहन गलती अपने सब नहीं करब।